भोरमे बौआ हमर नाश्ता करे दही रोटी ने बेटा। तोर बहुत दिन स्कूल छूटि गेलो ने, नानी गाम गेल तऽ स्कूल छूटि गेलै ने, ताहि दुआरे जाय पड़त बेटा। जायब एकरा सबके मॉडलिंग स्कूल छै। आइ केना ने जेबै, काल्हि छुट्टी रहत। नहि आइ जाइ छै बेटा, बहुते स्कूल छुटि गेलै। मॉडलिंग छै, जायके मोन नहि होइ छै। 6 बजे से छै, 5 बजे उठऽ पड़लै ने बाबू। पप्पा 6 दिन सवेरे उठा दैया। तऽ आब ओते दिन जे नानी घरमे छलियै तऽ स्कूल तऽ नहि जाय पड़ै छलै, सुतले रहै छलियै। तऽ आब ओहिके तब ओहिके भर भरपाइ तऽ भरऽ पड़तौ नहि, ताहि दुआरे स्कूल जाय पड़तौ। कथी छै? चूड़ा के पकौड़ा। तऽ एक दिन हम एकर रेसिपी जरूर राखब, बच्चा सबके बहुत नीक लागै छै। तऽ हम अपन बौआके इहे दै छियै, कनि खा कऽ देखलहुँ तऽ गुनू टिफिनमे से। केहन लगै छै टिफिन? चूड़ा पकौड़ा तोरा बहुत नीक लगै छै ने? चूड़ाके पकौड़ा तोरा बहुत नीक लगै छौ। तऽ टिफिनमे वएह छै ने। स्कूलके तैयार भऽ गेल छै ने। तोरा भोरके स्कूल नीक नहि लगै छै जायमे? एकरो भोरमे उठयके मन नहि रहैया ने बाबू। की करबै, विद्यार्थीके उठऽ पड़ै छै। अपने से हीरो बनिके केस सोटलक। मम्मी विराटनगर चलि गेल छलै, मिस करै छलै बाबू? मम्मी नानी गाम चलि गेल छलै तऽ मिस करै छलै मम्मीके? नहि, नहि करै छलै। तऽ आब हम फेर चलि जाइ छी विराटनगर तोरा छोड़िके। हमरा बिना रहि जेबे? घर शुरू भऽ गेल यऽ। हम विराटनगरमे छल तभी घर शुरू भऽ गेल छलै। तखन पिलर सब ठाढ़ भेलैए। जाय आबैमे बहुत दिक्कत भऽ रहल छै। बच्चो सबके जायमे बड़ा समस्या छै। दौड़ केना जेना गिर पड़बी। कहाँ बाय बाय। हमरा हाथ खना रहल यऽ। अखन लेट्रिन कल पर जाय बहुत समस्या होइ छै, देखै छी बहुत ज्यादा समस्या भऽ रहल छै। इम्हर आओर पिलर पड़त बीचमे। मेघो खूब लागल यऽ, कहीं पानि नहि पड़े। तऽ हमरा सबके ई दऽ कऽ जायल नहि होइए, ई दऽ कऽ घुमिके अखन जा रहल छी। बहुत समस्या भऽ रहल छै बरसातके लऽ कऽ। अखन तऽ पानि नहि पड़ल यऽ, पानि कहीं पड़त तऽ मेघ तऽ लागल छै। Back to my YouTube channel. अहाँके हमर यूट्यूब चैनल स्वागत अछि। अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ फेर नहा धोआ के फ्रेश भऽ गेल छी, तऽ आब किचनमे जा रहल छी खाना बनाबऽ। देखै छी सब्जी बनत। एम्हर देखू साग चढ़ि गेलै, एहिमे दालि राखि रहल छी। एखन पतिदेव सुतल छथिन, बौआ सबके खुआ कऽ आबि कऽ चाय कनि देरमे बनायब। तऽ दालि आ साग बना लै छी। काटिके माँ बना देलखिन, तऽ एकर आइ सब्जी करब। तऽ हम तऽ बच्चा सब अरुआ नहि खाइए, हमरो नीक नहि लगैए अरुआ ओते, तऽ आओर भी तऽ एकर हम कोबीके सुखौटके तरकारी बना रहल छी। एकरा पहिने उसैन लै छी। ई सब देखै छी उसना गेल, तऽ उसैन देबै। कते कते बड़का भेल तऽ एकरा हम साफ कऽ लै छी धोके। कूकरमे एकर तरकारी कहब जे जल्दी सीझ जेतै। एम्हर मिस्त्री जी सब सेहो आबि गेल छलखिन, तऽ घरके काम देखै छियै शुरू भऽ गेल छलै। तऽ आइ हदके खनाइ आओर एम्हर पिलर सब सेहो ठाढ़ होइ छलै। तऽ देख रहल छियै आइ खनाइ भइए रहल छलै। खनाइ तऽ भऽ गेल छलै, देखै छी पिलर ठाढ़ करि रहल छथिन आओर ओहि जगह ढलान सेहो होतै नीचा। तऽ देख सकै 4 आदमी से पिलर ठाढ़ करि रहल छथिन। तऽ हम चली तऽ बाहरमे बैसल। देख सकै छियै 70 माटी, पानि तऽ नहि पड़ल छलै, कनि मनि पड़लाके वजहसँ 70 थालो थालो भऽ गेल छलै। आओर ऊपरसँ जे खनने छलखिन से धरतीसँ भी पानि देखै छियै कते निकलै छलै। तऽ एहिमे सूखा मसाला दऽ कऽ पहिने ढालथिन, तकर बाद गिला। तऽ 70 देखै छियै भऽ ढाल पिलर ठाढ़ भऽ गेला बाद देखै छियै पानि बहुत ज्यादा छूटै छलै। मेघो कनि लागल जकाँ होइ छलै, लेकिन वर्षा नहि भेल। हमरा सबके डर होइ छलै कहीं वर्षा नहि भऽ जाय, लेकिन वर्षा नहि भेल। तऽ अभी पिलर ठाढ़ भऽ गेलाके बाद अभी सब जमीन ढालथिन, कियाकि ई हद भेल। तऽ ई वीडियोके बेसी नम्बर नहि कऽ कऽ हम खतम करै छी। Bye bye.